अहाँ सब केना छी? दिल से आशा करै छी कि अहाँ सब बढ़िआँ हेबै। तऽ अजुका ब्लॉग कनि खासे वला यऽ। कहबै अहाँ सब जे किया खासे वला छै, तऽ किया किया स्वयं भगवान से मिलबै वला छै। खास तऽ हेबे करतै यौ। स्वयं भगवान से अहाँ सब तऽ पता नहि अहाँ सब मिलल छै कि नहि मिलल छै, कमेंट में बता देब। हम अगर मिला मिला देब स्वयं भोला, मतलब स्वयं भगवान से। तऽ बनल रहू ब्लॉग में हम और आगाँ हमरा आरके जे हम देखबै बात करने रहू। देखियौ जे अन्य छथिन तऽ ओ तऽ अन्दरमे यऽ। तऽ चलू आगाँ बढ़ू। देखियौ, ई मेन गेट भेल जे जेकि अबै भगवान से मिलै लए तऽ आबि सकै छियै। जेकि देखियौ, ई सब गाछ ये, जब गाछ के मतलब साइड में यऽ, बैकग्राउंड में बहुत अच्छा लगे जेकि हरियाली यऽ। तऽ हमहूँ बढ़ि रहल छी आगाँ। देखियौ, फिलहाल में भगवान छथिन कि अभी नहि छथिन, ओ तऽ फिलहाल हमरा नहि पता यऽ। जकरा पता यऽ, कमेंट में बता देब जे अहाँ सब हँ हम देख लेलहुँ या जे नहि देखलहुँ, तऽ ओ सब बता देब। हम तऽ फिलहाल हम मिलबै, मतलब भगवानके कहने छलहुँ जे हम आइ अबै वला छी। तऽ मन्दिरमे पहुँचि गेलहुँ। तऽ पहिले तऽ अहाँ सबके पता हैत जे भगवानसँ मिलैके लेल मतलब जे धूल आर लगल छै, तऽ ओहिके लेल पैर धोअ पड़ै छै। अहूँ सबके कहै छी, जे भी जेबै पैर धोइ लए, किएकि सही बात छै, सही बात छै, एकदम सही बात छै। किएकि धोबाक चाही, किएकि बुझै छियै ने, भगवान दै छै सेफ्टीमे। अपना आरके जे लऽ जेबै, मानि लिअ कोरोने वायरस लऽ जेबै, तऽ गलत बात छै ने, नहि लऽ जेबाक चाही। इएहके लेल पहिले पैर धोअ पड़तै। तऽ चलाउ रे। देखियौ, कल चलबै छै। देखियौ, फिलहालमे हम पैर धोइ, मतलब धोइ रहल छी। अहाँ सब जायब कतहु या एतै अबू, ई फिलहालमे ई पाकिस्तानमे पड़ैए। ओ सॉरी सॉरी, ई हमरा गाँवमे पड़ैए। हमरा कनि जुबान फिसलि गेल। पहिले ओ पैर धोअ पड़त जे भी। आ हम कहै छै, मतलब ई मंदिर एबै तऽ पैर धोइ लए जरूरी छै पैर धोनाइ। तऽ चलू, पहिले हम मिलबै छी। देखियौ, पहिले लऽ लिअ एगो दोस्त हमर जे बहुते दिनसँ नहि अबै रहै ब्लॉगमे, पहिले ओकरासँ हम मिलबै छी, कियाकि बहुते दिनके बाद आयल हमरा साथे। पहिले ओकरासँ मिल लिअ। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है। रुकू, आवाज नहि अबैत हैत माइक लिअ। की हाल छै अहाँ सबके? पता यऽ, हम अहाँ सबके नहि देखाइत हैब नीरज से, कियाकि अहाँ सबके नहि पता यऽ, हम जे छै से पाकिस्तान, सॉरी, नानी गाम चलि गेल छलहुँ। ताहि खातिर हम ब्लॉगमे नहि अहाँ सबके देखाइ छी, लेकिन आब रहबै, टेंशन नहि लैके छै, आब रहबै ब्लॉग। से मिले लेलियै। आब चलू, फिलहालमे आब टाइम आबि गेल भगवान से मिलबैके। जे हम अहाँके कहलहुँ, ओ तऽ देखबऽ पड़तै ने यौ। फिलहालमे देखियौ, इएह भगवान छथि जे हमरा दोस्त कहि रहल छथि जे भगवान कुमारे छथि। तऽ ओ तऽ नाम तऽ नहि पता यऽ कोन नाम। कब हो गया ये? ब्रह्म स्थान यहाँ पे, मतलब ब्रह्म बाबा कब हुआ? यहाँ कब? जे कि कुमारे अछि, ओ तऽ नहि पता यऽ किया यऽ, कुमारे अछि। जा पूछ क्या। अहाँ सबके पता यऽ तऽ कमेंट में पूरा बता देब। भगवानके देखे लए ने जे ब्रह्म बाबा छी, कुमारे अछि, अहाँ सब तऽ देख लेलियै। चलू, आओर हम देखबै छी आगाँ भगवानके। जेकि देखियौ, ई सब मतलब एहन मंदिर यऽ जेकि बहुते पुराना यऽ। तऽ ई तऽ भेल, अहाँ सब तऽ ई सब एहि भगवानके जानिते हेबै, जेकि बजरंग बली भेल। जेकि हम देखबै छी, जे खोलि कऽ देखियौ, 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 बजरंग बली भेल। जेकि देखै छियै, रुकू, हम देखा दै छी पास कऽ। रुकू, देखियौ छै ने? अच्छा यौ, आ जे केओ मतलब देखै छी, बेरा बेरीसँ मिलब, ई नहि से आब धक्का धुक्की करि कऽ कमेंट जे भी करब, धीरे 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 कमेंट नंबर कऽ देब से हम मिल लेलहुँ भगवानसँ या नहि मिललहुँ। देखियौ, ई स्वयं स्वयं भगवान छथिन जे राम भगवान छथिन, सीता महारानी छथिन। देखै छियै, आ ई बजरंग बली, अहाँ सब तऽ जानिते हेबै, बजरंग बली छथिन। अहाँ सब तऽ देखे लेलियै भगवानके। चलू, आओर हम आगाँ बढ़ै छी। आओर एगो भगवान छथिन जेकि हमरा एहि भगवानके तऽ नाम नहि पता अछि। देखियौ, एहिके अन्दर आबि जाइ छी, कियाकि ई भगवानके नहि। देखियौ, ई भगवानके देखियौ। ई भगवान एहन टाइपके यऽ। कोन भगवान? सलहेश भगवान कहै छथिन, हमरा तऽ नाम नहि पता अछि। देखियौ, ई एहन टाइपके यऽ जाहिमे पूजा भेल यऽ, रोज पूजा होइए। देखियौ कि ऊपरका बैकग्राउंड एहन यऽ, जेकि पुराना मंदिर यऽ, एहि दुआरे एहन देखाइए। कनि सेफ्टीमे कनि कम छै, एना नहि हेबाक चाही। मंदिर साफ सफाइ हेबाक चाही, रहैके चाही। देखियौ, तऽ फाइनली अहाँ सब मिले लए रहलै भगवानके, तऽ ई भगवानके देखे लेलियै, तऽ हम बाहर निकलि गेलहुँ। तऽ देखियौ, किछु आओर देखबै लए चाहै छी। देखियौ, एतऽ आबि जाउ। ई देखियौ ई बजरंगबलीके ध्वजा भेल, जे जे केओ मतलब ई सब बिहारमे एनाहिते रहै छै ध्वजा। आ ई ज्यादातर जाहि मण्डिल पर हर मण्डिल पर ई होइ छै ध्वजा, एक तरहसँ कहि सकै छी। तऽ एगो इहो बहुत अच्छा छै, कमेंटमे बता देब ई जे हम भगवानके ई भगवानके नहि चिन्है छी। देखियौ एतऽ ई राम भगवान भेल जेकि स्वयं बैठल यऽ एतऽ, देखै छियै। रुकू अहाँके हम देखबै छी, बनल ब्लॉगमे हम पाससँ देखबै छी। इएह भगवान अछि स्वयं, देखियौ स्वयं देखाइ अछि। इएह भगवानके हम बात करने रहू, नहीं तो पूरे भगवान एनाहिते बुझिते छियै अहाँ सब। आ कमेंटमे बता देब ककरा ककरा स्वयं देखायल ककरा नहि देखायल, ओहो सब बता देब। देखै छियै, देखियौ कते अच्छा लगै छै। एतुका हम बैकग्राउंड देखबै छी। देखियौ ई मन्दिर भेल, ई मन्दिर, सब मन्दिर हमरा एतौ देखाइए देलहुँ, बाहरसँ नहि देखेलहुँ। देखियौ बाहरसँ बैकग्राउंड एहन छै। ओ जे सामने देख रहल छियै ओ इसकुल भेल। आ ई देखियौ ई एहि साइडसँ बैकग्राउंड देखियौ कुछ एहि टाइपके छै। एहि साइडसँ लऽ लिअ, एहि साइडसँ लऽ लिअ। देखियौ एहि साइडसँ ई मन्दिर एना टाइपके घेरल यऽ आ ओ कॉल भऽ गेल जे पैर धोने रहू। देखियौ एहि साइडसँ लऽ लिअ, देखियौ ओहिपर पंखा लगल छै। और एगो चीज हम बतबै छी, रुकू एक मिनट, बनल ब्लॉगमे हम दोसर देखबै छी। अहाँ सब तऽ ई सब देखै लए नहि, जेकि भगवानसँ मिलै लए नहि। और एगो चीज, एगो भगवानसँ और मिलबै लए बाकी यऽ, जेकि भगवान तऽ देखलियै मगर और मतलब बढ़िआँसँ नहि देखलियै, तऽ और चलू बढ़िआँसँ हम मिलबै छी ओहि भगवानसँ। आ एतुका देखियौ ई मतलब आगाँसँ बैकग्राउंड यऽ, मतलब ई मन्दिरके आगाँसँ बैकग्राउंड कुछ एहि टाइपके यऽ। देखियौ अहाँ सबके अच्छा लगैए कि नहि अच्छा लगैए कमेंटमे बता देब। हमरा तऽ बहुत अच्छा लगैए एकदम। देखै छियै पूरे क्लियर झकास, अगिलो बैकग्राउंड पूरे नीला मतलब हरा हरा छै एकदम झकास। दोस्त हमरा आरके जे हम कहने रहूँ मतलब जे भगवान स्वयं भगवानसँ मिला, तऽ ओ देखियौ पीछेमे यऽ इएह भगवान छी। आ रहल ओ वला बात, तऽ ई हमर मन्दिर मतलब ई हमरा घरके पासेमे यऽ। अहाँ सब कहबै जे पहिले किया नहि ब्लॉग बनेलियै, तऽ ई एहि दुआरे नहि बनेलहुँ किएकि हमरा बनबै मतलब एते भीड़मे मतलब बुझै छियै ने गामके मतलब गाम मतलब गाम बनेनाइ हमरा एक्सपीरियंस नहि रहए, जेकि हम एते ब्लॉग बनेलहुँ तऽ आब हमरा बुझाइए कि एते एक्सपीरियंस बनि गेल जे हम मतलब गाँवमे आब बना सकै छी ब्लॉग। ताहि दुआरे ई ब्लॉग हम एतऽ बनबै मतलब बनेलहुँ। आ रहल ओ सब बात छोड़ू, ओ सब बात बादोमे होइत रहतै। तऽ रहल ई मन्दिरके बात, तऽ ई कते पुराना छै। ई मन्दिर बहुते ज्यादा पुराना यऽ, जेकि हमरा ओते नहि ईस्वी मतलब ईस्वीके बात करबै तऽ ईस्वीके बात हमरा नहि पता यऽ कते ईस्वीमे बनल छै ओ सब। तऽ आ रहल ई नाम राम जानकी मन्दिरके नाम भेल। आ जकरा ई पहिलेसँ पता यऽ ओ कमेंटमे बता देब जे हमरा पता रहए। तऽ अभी मतलब देख सकै छियै एते दूरसँ बैकग्राउंड केहन एहन टाइपके छै, आओर हम पाससँ देखबै छी तऽ कुछ दोसरे टाइपके देखायत। तऽ अहाँ सबके तऽ पहिलिये कहि देने रहू जे मतलब मन्दिरसँ अबैसँ पहिले तऽ पैर धोअ पड़ै हइ, तऽ ओते ओतऽ तऽ कल रहए तऽ कल मतलब धोलहुँ पैर। ओतऽ तऽ पोखरि यऽ, पोखरि कल दुनू यऽ। तऽ फिलहालमे हम धोइ रहल छी पैर। देखियौ देखियौ एतऽ पिछड़ा आर छै तऽ पिछड़ि नहि जइयौ, ओहो सब देख कऽ चलऽ पड़ै हइ। तऽ धोइ छी पैर, धोइ छी ताहिके बाद फेर मिलै छी। ब्लॉगमे बनल रहू, अहाँ सब देखैत रहू। पैर धोइ लेलहुँ, आब चलू आओर देखबै छी हम मन्दिर देखबै छी। फिलहालमे मन्दिर तऽ अथी बन्द यऽ, एगो गेट, तबो हम दऽ देब, फोटो दऽ देब, अहाँ सब भगवानके देख लेब, भगवानसँ मिल लेब, जे कहबाक यऽ कहि देब। तऽ देखियौ हम जा रहल छी मन्दिरपर। देखियौ ई जे देख रहल छी इएह मन्दिर यऽ जे अभी फिलहालमे बन्द यऽ, नहि तऽ हम देखा देतहुँ, ओ भगवानोके देखा देतहुँ। तबो हम फोटो दऽ देब, फोटो हमरा अवेलेबल यऽ तऽ हम फोटो दऽ देब। देखियौ एतऽसँ बैकग्राउंड ई देख सकै छियै, एहन टाइपके देखा छै मन्दिर छियै। तऽ हम पहिलिये कहि देलहुँ जे बहुते पुराना मन्दिर छै, ताहि दुआरे एहन यऽ। देखियौ और एगो चीज बाकी यऽ देखबैके लेल। देखियौ ई देखियौ कुआँ जे बहुते मतलब इनार कहियौ जे बहुते पुराना यऽ। देखै छियै, देखै छियै पूरे ई मतलब ईंटा ढहि गेल छै एहि साइडसँ। देखै छियै ई एहि साइडसँ पूरे ढहि गेल छै, बहुते पुराना छै यौ। देखियौ जे एहिमे पानि यऽ बहुत ज्यादा गन्दा यऽ, से एहिमे बन्दे आबै छै तऽ एक तरहसँ बन्दे यऽ एकदम। तऽ बनल रहू और ब्लॉगमे हम देखबै छी और बैकग्राउंड बनल रहू। अहाँ सब नीचाँसँ तऽ देखे लेलियै, चलू हम ऊपरसँ देखबै छी ऊपरसँ केना देखाइ छै बैकग्राउंड। देखियौ अहाँ सब देख सकै छी एकदम कते टूटल टाटल छै, जे तऽ हम पहिलिये कहि देलहुँ। ई देखियौ एहिमे मतलब जब जे एतऽ पुजारी छी ओकर खाना तानाके लेल मतलब बनै रहै ने, ज्यादा पुराना भेलाके बाद देखै छियै छतो टूटि गेल छै एहि साइडसँ, तऽ ओहि दुआरे आब यूज हेबे करै छै, एहिमे नहि खाना ताना बनबै छै। आब ओ जे रूम देख रहल छी ओहिवलामे यूज करै छै खाना बनबै, मतलब बनबै छै। ई देखियौ, ई हम अभी छतमे आबि गेल छी, जे छत रिपेयर भेल छै ऊपरसँ एकदम ठीक छै, देख सकै छी। ई छतसँ ऊपर, मतलब छतके ऊपरसँ बैकग्राउंड एहन टाइपके छै। हम रुकू, नीचाँके देखबै छी बैकग्राउंड। ई देखियौ, ई जे पोखरि हम जे बतेने रहूँ, ई पोखरि इएह पोखरि छी। देखियौ ई पोखरि, मतलब जाहिमे हम पैर धोलहुँ अभिये फिलहालमे, उएह पोखरि छी। देखियौ एतऽसँ बैकग्राउंड केना आबैए, अहाँ सब देखैत हेबै। देखियौ, देखियौ एहन टाइपके अबै छै। साइड साइडमे गाछ आर छै, देखै छियै? साइड साइडमे गाछ आर यऽ, देखै छियै? इहो साइडसँ यऽ, इहो चारू साइडसँ, मतलब यऽ ई आम गाछ यऽ, ई पासेमे यऽ, ताहि दुआरे ई आम गाछ, आमियो गाछ लऽ लिअ। आ ई रहल ई वला बात, देखियौ ई सामनेसँ बैकग्राउंड एहन टाइपके अबैए। देखियौ एहन टाइपके बैकग्राउंड अबैए, जे फिलहालमे बहुते अच्छा यऽ। ओ मेन गेट भेल, ओ मेन गेट जे तिरंगा टाइपके देखाइए, ओ मेन गेट छी। आ ई भगवान लऽ लिअ। ब्लॉगके हम एतहि एंड करै छी, किएकि ज्यादा लम्बा भऽ जायत। तऽ अहाँ सबके एगो आओर चीज कहै लए चाहै छी, लाइक कमेंट शेयर अहाँ सब कऽ देबै, किएकि हमरोके मेहनत लगै छै, से तऽ अहाँ देखे रहल छी कते मेहनत लगै छै। तऽ फेर मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे, तब तक बाय।